मिथिलावासी, आब नवका दुश्मन एगो अहाँके जेपी भाई के मार्केट में आयल हन, जकर नाम यऽ जोली झा। अहाँ सबके बता दी जे जोली झा के खिलाफ हम आइ तक वीडियो नहि बनेने छलहुँ आ नहि कतहु हुनका बारे में बाजल छलहुँ हन। लेकिन जखन एखन आब हम मिथिला में काज करै छी, सबटा कंट्रोवर्सी छोड़ि कऽ हम न्यूज मार्केट में बनबऽ लगलहुँ, सबके इंटरव्यू लेबऽ लगलहुँ, तऽ ई जूली झा के पसंद नहि जे जयप्रकाश झा मार्केट में आगू बढ़े, कियाकि ओ ब्राह्मण आ हमहूँ ब्राह्मण। ताहि दुआरे आब जूली झा के होइ छै जे जयप्रकाश के मिथिला में एते पहचान भऽ गेलै, जयप्रकाश के सब चिन्है छै, इंटरव्यू दै छै, आ जयप्रकाश हमर इंटरव्यू आबि कऽ नहि लैया, ताहि दुआरे जयप्रकाशे के विरोध करिया। एखन हम प्रिया प्रशांत झा के इंटरव्यू लऽ कऽ जखन से एलहुँ हन तखन से जोली झा लगातार हमर विरोध कऽ रहल यऽ और कलाकार सबके मिथिला में फोन कऽ कऽ कहि रहल यऽ कि जे जानकी न्यूज पर कियो इंटरव्यू नहि देबहीन जयप्रकाश के, यदि इंटरव्यू देबहीन तऽ तोरा कार्यक्रम नहि करऽ देबो मिथिला में, तोरा एगो गीत नहि मार्केट में रिलीज करऽ देबो। तऽ बंधुबार, ई नचनिया गबनिया सब जे 1 लाख में आबि कऽ भरि राति गैर हिलाबैया, एहन कलाकार जयप्रकाश के विरोध करैया, तऽ हम जोले झा के कहऽ चाहबन, जोले झा जी अपने विरोध करू हमर, हम अपने के स्वागत करै छी, लेकिन एक चीज पूरा दर्शक पर हम छोड़ि देबऽ चाहै छियै जे हमरा पूरा चैनल पर देख लियौ अपने सब मिथिलावासी, हम एगो वीडियो जोले झा के विरोध में नहीं बनेलिए हन, नहीं हुनकर कतौ चर्चा के लिए हन, आ ताहि के बाद हमरा खिलाफ ई एतेक विरोध कर रहल छै। तऽ मिथिलावासी अहाँ साथ दिअ जोले झा के, हर एक पोल हम आब मिथिला में खोलब और अपने सबके देखायब जे जोले झा के की औकात छै मिथिला में, आ जोले झा कोन रूपे एगो गरीब के बेटा आइ मार्केट में आगू बढ़े छै तो ओकरा आगू बढ़े से रोकि रहल छै, आ एकरा ई चीज पसंद नहि आबि रहल छै। तऽ हमरो नाम मिथिलावासी जयप्रकाश छियै, ई जोले झा के और राधे भाई के एकरा हम नाना नहि याद दिया देलियै तऽ हमरो नाम से ये कुत्ता पोसि लेत मिथिलांचल में, से हम अपने सबके बीच में आबि कऽ और ई जानकारी दऽ देलहुँ हन। अपने सब कहियौ जे सुधरि जेतै, आ नहि तऽ जयप्रकाश केहन केहन के सुधारि देलकै हन, एकरो सुधारि देबै।